बात कहू? कहू ना। यहाँ हमरा भाई के कते मानै छै, हमरा बड़ खुशी लगै है। गई त यागे कैला ने मानबै आय, भगवान एगो संतान नहीं देला, धिया पुता बुझू ओकरा, दुलरुआ सार बुझू ओकरा। से त कोरा पर लग रे गोली वाला हमरा सार के मारा वाला। कथि समझै छै? अपने छै भाई एक नंबर के मोगिया हबा आ सार के समझा के राख सकै छ। ए हमर सार कथि कल तोरा जे मारै छै? पहिने बात त सुना, बतावे छ बाजला। कथि कहल? कमीशन के ओढ़नी ओढ़ ले। हे लोल पकड़ के चीर देबल हमर सार। पहिने पूरा बात सुन। कथि? तोहर सार ने एक नंबर के लफुआ छो। कैला गए? कैला? हमरा गंदा गंदा बात के छल, I love you कहलक। कथि? हमरा I love you कहलक। हैं? I love you? हां। गदिया कथि महक गेलियै? वे हे I love you सुने के हमरा गंध लागल लगैया। केहन बाप मतार हो गए, कर लुठिया के कर झुमरा बनबीरा के जलम दे। ये सुनू ना, अहाँ के विश्वास हुए से हमर भाई I love you ती कहने? I love you के मतलबे नहीं आबै है। नहीं अहाँ के भाई ना दूध पिया बच्चा हवा, कुछो नहीं था हवा, हमरा बहन के जिसका I love you कहलकै या? हां। औ उ छोरा ने एना एना करी छल। हे कथि करते तू? गाल छुई छलै हमरा। रे नरका रे या थू तोरा जिंदगी पाया यहने रहते रहो ने त गंदा, वही दुआरे बहन के बाबा हां थू रे कुकर्मी रे त कैला न त मर गेले तो मारा यहने जिंदगी रह थू थू तोरा जिंदगी पा। आइए कना ना खेखर के थूक फेकै छियै? हां त थूक नै फेकतै, एकरा हम दिलो जान से प्यार करै छलियै या, एकरा बड़े पर पोज I love you कह के छले त तोरा कहतै हमरा कहतै से एहन बच्चा। यहने यहने रहतै। जो मम्मा के भले थूकै छी, ई सब बात हेबे करे एक नंबर के खराब आदमी भगवानी वाला। कथि गए गए हमरा त I love you सुन के त मन पचपचाय लगैया। कथि गोर लगता है? यहने के रखते घर में। हमरा बहन के I love you कहै छल। यार ई नै नै त बौना तोरा बहन के I love you कहै छल। हां मार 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 पहिले के मार के मार के छोड़ दै छै। लड़ो भैया कथि करबे एकरा हम बोला? ओकरा तू वो तू नहीं करबो हम जुतिया पर हमरा जैसे ही यहन के कथि करते घर में आब केना एकरा ल जेते? एकरा नै लत मार के घर से भगाओ। अच्छा के ठीक है कहल के बाप रे बा मन हद मदा या एकर I love you सुन के आय हमरा भाई से ओते प्यार करै छलियै, आब घिन लगैया। तू यहने रखते सार निकाल एकरा दू लात मार के। अरे तू केला ना करी छ? है ई हमरा I love you जे कहल के नहीं एकरा मन पचपचाय लागल त सटे के मन घिनाइया। आ तोर थू थू कहला के हमर सब के मन पचपचा गेल। हां उल्टी करे के मन करी। चल एकटा बात करै छियो, सार के समझा लिया, आप दोबारा एहन हरकत कलको त सार के काट के गाड़ देबो। हम त एहन खेल हा के रहे नै देबै। है चुपे चापे भाई के पठा या सा नरका हा जोंढा हा कोही के देख के हमरा घिन खून चलि जाते यहाँ पर भीतरी से वो की आई छी है त मुंह में का थूक हमरा सुखा के थूकते थूकते ते द्वारा यहाँ के मगस के छलियै बंठा के ले रखू ये त यहाँ तो रखना छलियै। चुपे चापे कर उठिया एकरा भागा, हम नहीं एकरा बर्दाश्त कर सकते, हमरा त उल्टी कहते होते हम मर जाए। हमरा नहीं बुझा से हमर भाई ओते घिनैल हा बात होती ओकरा कहने त वो सब झूठ बजला कहां कुछो बजला हुआ ये हम के रखते घर में। चल भैया के मांगी हमरा भाई के भगा दे। सुनू ना तेरी कहां के करो छोरा के ताले में ताल रहे आई आई। हां लडुआ केहन आदमी है, केहन दिमाग के है उ? तुम छोड़ ओकर बात। तखनो से अइले तखनो से हमरा मन पचपचाइयो ओकर थूक देखनी छी मन पचपचाइया हैं अहू उल्टी कर दियो आ थू करू। केना करै छलियै I love you सुनने एक बेर वो ना करतै। वो आदमी मंग में हरा है बुझलियै। ओ भैया कते नीक ओकरा चोरिये में पीट देतिए, हम पछताई छी ओकरा लाइफ के। तो हम सोचलिए लाय छी लडुआ ला लडुआ का मारते पीटते उ साथ जाके आथू उल्टी करे लगलिए। एक नंबर के मोगिया भाई। एकटा बात कहू त हम त अहाँ के दिन में 4-5 बेर I love you कहै छी, ई बात सुन के उ सार कथि करते आरो? हां उल्टी का के मार देती उ त नहीं तेहन है साफ के दुनिया ये लग हमरा छोड़ ओकर टॉपिक चल जा अपन काम काज में लाग। तू पढ़ाई लिखाई पर ध्यान दही, केओ कुछो कहियो त हमरा कह सार के हम बुटिया देबै जोगर में। भ गेली ओते नी पिताऊ कह दै छी। ए सुन हां से बात कथि बाद में कहै छी। रे बा कहुना काल घर से निकल जाए। ये एकटा बात सुन त ओकरा जाय लव you. ए त चुप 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 कमाई के मन हद मद आया I love you नाम ने लिया। बाप रे बा ये बात सुनते देरी हमरा केना मन कर पच पचाई लगैया। मरकी वाला केहन छै ये एकटा I love you सुन के यहाँ के एते उल्टी होबैया। काल हमर दुश्मन हमर घूर फुर के ओतबे बात बजै छै। ओकर कहानी सुनबे जमा के कथि भेलै ये? कहैतैया कहैतैया ग ई शपथ केहन भगवान बनौलकै। जतनी टा के रहिए त स्कूल जे जइयै त एगो हमरे क्लास के एगो छोरा रे थुथु रवा हे एगो छोरी के कहि देलकै इहे बात I love you. हम नाम नहीं लै छियौ इहे बात कहलकै से मास्टर त मास्टर पूरे स्कूल के जते गोरा रहै खनके लाते जूते मुंह के थुथुर बना देलकै। तहिया से हमरा एहि शब्दे से घिन घिन मानि लेलियै। सारा मन हदमद अखन देखि न ए हे देख न ए ये I love you है कोनो गुण ही से आके देख उल्टी होबै है। चुप न भाई। अरे तू कैला गेलही ओ छोरी से I love you कह लागी? हम अपने बल से तोराई के लिए कहला। तू छोरी से कहलक हुआ? नहीं त उ ढिमकी दीदी कहल के कहल के उ छोरी सब तोरा काने बड़ चाहे जे माय गेल उ कोरहिया तोरा सिखलको र? हां तू जो ओकरा I love you कहबी ना त तोरा से मान जेतो, तोरा से प्यार करतो। ते तब कह के अथी कर देलके। गई दैया गई देखी त कते चालू पुर्जा वाली है। उनटले हमरा भाई के I love you कहला सिखा देलकैया आ कह देलकैया पूरा गौवा से मार खेल के। चल तू आ जा छै हम कह दिया लागे पूरा गौवा से नहीं ओकरा थुरबलिया त फेर कथि ला चल नहीं जो मारते पहले कैला मारतै। चल चल आई धम दूसरी के हम देखबै छियै झगड़ा लगौनिया कहां के। भौजी ए सर के अभी तक नहीं गांव से भगेलिया? कैला भगै ए कथि एकर गलती से हम एकरा भगा दियै? आय अभी छले ओकरा बहिन के I love you कहने कहै छी नहीं गलती केलकै। हमर ई नहीं रहलै या कहने उ छोटकी रहलै या हमरा भाई के फंसा देने से ओकरा I love you कही एकरा गांव से निकाल देतै। हां सही में चलू त पहले ओकरा जा छै हम ओकरा थुरबै बढ़िया जका। अखियां को रहने दो अखियां के या दे भाई ओए ओए गबाई के मां जा केहन भ गेलै गे माटी वाला माटी वाला कहां के पहिने बात सुनबे कि ओकियाबे? हैं कैला तू ओकरा उठा के ल एले गए? तोरा पेट में बच्चा भ गेलौ रे कोरहीवा कहां के? हैं बच्चा न तोरे भाई हमरा पेट में चल रहलै या। टाटी वाला तोर प्यारी घरवाली कत गेलौ? हैं वो कोरहिनिया के पठाएल बच्चा कथि भेलै या? कथि भेलै या? हां देखियौ त ये हमरा भाई के एते सीधा साधा भोला भाला के उल्टा सीधा पढ़ा के। हैं तब कथि भेल? कथि त हम नहीं कहबो ये आठी बा ये अहाँ के घर वाली बहिन लके त आउ त सबे टोलबैया के लके आ बता पूरा टोलबैया आप की भेल? अरे सारी छिते कथि भेल वो पहिले कोना सुन ना। हे अब हमरा भाई के सर नहीं कह सकै छी बुझलियै? त कथि कहिए जे बता जे गलती कइने है तकरा सजाय दियौ। बोला न यहाँ के मटकी हवा घर वाली तकरा बचवा ना दूध के दूध आ पानी के पानी अभी भय शांत रह। कत गेलियै ढिमकी रानी? हां यानी कथि भेलै कैला अहाँ के खोजैया? हां हां जो मागे एते कोई के हमरा से कोन जरूरी लिख गेलै या? कोन जरूरी? आइ आइ ई हम छी से हम सोचबो नहीं कइने छलियै। केहन छी अहाँ चौतरी कहाँ के? ये अथी बा हमरा भाई के इहे छलै ये सिखैने अहाँ बहिन के I love you कहऽ लागी। गदया गए गभा गए गबा के मां गया कर ई कहलकै या हमरा त एकरा देख के मन वकिया लागल। ये ये हम नहीं कहने छलियै कहने छलियै हे थू गए नरकाही गए नरकाही हम स्वात लटल जाइ छी हमरा हार हार कमजोर भ गेलै। अरे ना खराब आदमी कथी आय तोहर घर वाले गलती कइल कह त मारबा पिटबा थुरबा क्यों की आइ छा हवा कोन हक मरत छा जकरा देख के मन में उल्टी होत मन पच पचा तेरा देह में भीरत केना आय हमरा त मन हद मदाइया सुनू ना हमर बात सुनू ना बकैर त बकरा तू अथी भाई सुनू ना हे अथी मर जा तोर पैर में डूब के केना टाटी वाला कहां के हम ओकरा सब के आइला बोलै ने छलिया कैला फैसला करला बात के तो तू कहला उल्टी करे छला फैसला भ गेलै आब घर में इहे रहते कि हम ही रहबै याय हम I love you ओकरा कहला नै छलिए कहने तब केकरा ओकरा छलिए कहने केकरा कहने छलिए एकरा बियाह ला जे लड़की भरतै ने तकरा I love you ना कहला झूठ बात ई नाम ले ले दोबारा त मारब धोछे थुर देबौ हम लेबै I love you I love you लडुआ I love you छोड़ दे ओकरा कह दियो हमर भाई घर में से कतौ नहीं जैते चल रे चल भाई I love you oh my God मर जा मर जा हमरा तोरा मने हो जे हमर साल बकरत बकरत मर जाए ठीक है हम जा छो बकरला धोछिया ही कहीं के केना हेरा कही